बुढ़ियासँ जाले टेढ़ बतिएबै ताले हमरा एहने करतै। एकरा अपना हिसाबसँ मनाबऽ पड़तै। कते मुँह कान झसाउ झसाउ बुझाइ है। के माय गे? गे सुतिन बेटी, अभी कोन नया नौटंकी शुरू केले ये तू? ये माई, हम कोनो नौटंकी नहि करै छी। हमरासँ बहुते बड़का गलती भऽ गेलै, हमरा माफ कऽ दू। गे सुतिन बेटी, हम तोरा माफ कर दियौ? गई, एते दिन तो जानै छली कि हमही एक्टिंग कर सकै छी, आब तऽ तू हमरो हरा देला। तोरा पर हमरा विश्वास नहीं है, बुझला कि नहीं? ये मम्मी, हमरा पर विश्वास करू ना। हम समझ गेली कि हमरे बुद्धि के कारणसँ आइ हमर घरवाला हमरा से नाराज है। हम संतान के आँखि नहीं देख सकलिए। ए तो तोरा आइ समझ में एला? एते दिन से सुगान है समझाबै छलियो तब तऽ नहीं समझली। कथी कहने छलियो? हमर बेटा जाय है विदेश, ओहिसँ पहिले हमरा खुशखबरी सुना दे, से तऽ नहीं सुनेले। ये मम्मी, हम सही में अहू के दिल दुखेले छी, हम अपन घरोवाला के। आब एगो मौका दऽ दू, आब कहियो एहन गलती नहीं करब। कहियो एहन गलती नहीं करब हे? नहीं। आँय, एते जल्दी तोरा पर हम विश्वास करे वाली नहीं छियो, बुझले कि नहीं? बढ़िया जोका 6 महीना 1 साल रह, बुझि जाओ कि हमर पुतौआ निमन जोका है, निमन विचार एकर भऽ गेलै, तकर बाद नहीं तऽ नहीं चोना माफ कर। 6 महीना 1 साल कथी, तोरा तऽ हम 10 दिनमे विश्वास दिया देबो। बैठल टांग हाथ दुखाइत रहैया, कथी करू? कहलियै, सुन ने। हाँ जीजा, कह ना। कहलियै, ओ डिबका नहि है? ए, तोहर पड़ोसिया? हाँ, हमरे पड़ोसिया। हाँ, तऽ कथी कहै छला, कह ना। ओहि दिन मेला देखऽ नहि जाइ छलियै ग? हाँ हाँ तऽ कहै छली कि अपना मुन्ना दिया आ ओ अपना बेटी दिया से विवाह करा देतै। नहीं हो जीजा, नहीं, नहीं करेबा ओकर बेटी जरा बियाह। तू ही सब कहै छ, ओकर बेटी के कमे दिमाग है। ओ छड़ा कहै छलै, अभी धिया पुता है, जतने बुद्धि रहतै ततने ने काम करतै। पछिलका बात सब बिसरि जा, अपने घर परिवारमे रह लागतै, सब सन संस्कार सीख लेतै। हो जीजा, तू कहै छ तऽ हम बात बुझै छियै, लेकिन आब हमरासँ बात करिके कोनो फायदा नहि छ। हमर बेटेसँ बात करिह, ओकर मनके बात है, ओ करतै कि नहि करतै। तू कहै छ तऽ हमरा कोनो एतराज नहि है। तोरा ओरसँ तऽ हम बात बुझि गेली। नहि, आब रहि गेलै मुन्नाके मनबऽके, तऽ दुनू आदमी कहबऽ तऽ मानि जेतै। जीजा, से बात अखनी हम केना कहि दिअ? से बात तऽ बेटे कहत। अच्छा, ठीक है, नहि कोनो बात। आब दऽ, बौएसँ बढ़िआँ जकाँ राय सलाह लेबै, ताहिके बाद कोनो बात होतै। हाँ जीजा, ओकरेसँ बात करिह। कहलियै, देखऽ ने जीजा, गोर झुनझुनाइए। बुझि गेलियै हम, तोरा फेर कमजोरी भऽ गेलौ। हम गोटी दवाइ लेने आबै छी, लऽ। की हेतै दवाइ? खेबै पीबै तऽ ठीक भऽ जेतै। की हेतै से नहि, आनि दै छी हम। हमर जीजा कते ख्याल रखैए हमरा सबके। अपन घरमे छली तऽ लागे दुइए माय बेटा छी, हमरा सबके कोइ नहि यऽ, लेकिन जीजा लए एली तऽ बड्ड नीकसँ जीजा हमरा सबके रखैए। बेटाके फोन कऽ लै छी। ड्यूटीमे नहि, आइ तऽ ड्यूटीमे नहि, तऽ आइ छुट्टी है हमर बेटाके, रूमे पहुँचतै। हेलो। हाँ माय, बोल ना। बेटा, देखी न, घरवाली तोहर ने माफी मांगै छलो हमरा से। माय ये, बोलू, हमरा से गलती भऽ गेलै, माफ कऽ दू। ए, से सब कहै छलौ? आरो कथी सब कहै छलौ, कह ना। कथी कहतौ आरो? कहै छलै, बोलू माय ये, गलती केलियै, अहूँके मन दुखेलियै, अहाँके बेटोके मन दुखेलियै, हमरा एहसास भऽ गेल, से बात। गई माय, ओहि सार बेटी के चिकनी चुपड़ी बात पर नहीं आ, ओकरा पर कारा नजर रखना ही रही है। रे बेटा, से हम कोनो नहि बुझै छियै। जानले 6 महीना साल भरि ओ बढ़िआँ जोका नहि रहतै ने, ताले हम गिद्ध जोका नजर गरा कऽ रखबै। रे बेटा, तोरा हम एहि खातिर फोन केलियौ यऽ, कहूँ जे ओ की कहै छै, तोरा फोन तोन करतौ, एहने बात सब करतौ, तऽ तू ओकर बात पर नहि पड़िह। गे माय, हम तऽ ओकरा नस नस से वाकिफ छियै। आ भुल्ला सेहो ओकरा चक्करमे फँसि जेतै, ओ तऽ भऽ नहि सकी है। आ हम घरे छलियै आ ओ हमरा जोरे की की हरकत केने है ने, से सब बात अभी तक हमरा याद है। हाँ बेटा, एते जल्दी नहि बिसरिह। हम कहबो ने ओ ठीक ढङ्गसँ रहै छै, तकर बाद विश्वास करिह। गे माय, तू जे हमरा कहबे ने, तब हम ओकरा बात पर विश्वास करबै, आ ओ कहती तऽ हम विश्वास करबै? के माय कहियो भऽ नहि सकिए। ले माय, तऽ हम कनि मार्केटमे से अबै छी घुमिके। अच्छा जा बेटा जा, घुमि लए कऽ, आ टेंशन नहि लीह तू, सब कुछ ठीके छै, होते। राखै छी। एते बात कहि देली हम अपन बेटाके तऽ ओकरो मनके तसल्ली भऽ गेल होतै। वाह, कते मस्त मौसम है, कते ठंडा ठंडा हवा बहि रहल है। मन करिया तही रहती बैठल। ई तऽ अहीं लए बैठल छियै? हाँ, अहिने बैठल छी। अहाँ कथी करै लिए? नहि कुछो, ओहने अहाँ से बातचीत करे ला अयलियै। कहू, कथी कह के है? कहऽ के है तऽ बहुते चीज, पर अहाँ सुनबै तब ने। कान हमर खुलले है, हम एयरफोन नहीं लगेने छी, से हम नहीं सुनबै। अहाँ पहिले कहू तऽ। यौ, कहब तऽ खिसियाबी तऽ नहि? अहाँ पहिले शर्ते राखऽ लगै छी। कोनो बात नहि, कहू ने कथी कह के है। अहाँ पिता के बजै छी, जाउ, हम नहि कहब। अच्छा, नहीं पिताइ छी, कहू कथी कह के है। यौ, हमरा डरो लगी है कहऽ मे। डर लगिए नहि तऽ नहि कहू, हम जाइ छी। यौ, रुकू ने, कहै छी, I love you. अहाँ भी यहाँ कोन नौटंकी शुरू कैलियै? यौ, ई नौटंकी नहि, रियल है। हम सहीमे अहाँसँ बहुते प्यार करै छी। की अहाँ करै छियै? हम आ ओ अहाँसँ प्यार करब? एहन घमंडी आ बुद्धू लड़कीसँ कहियो नहि हम अहाँसँ प्यार करब। इएह चाहै छी ने अहाँ से प्यार के साथ पारि कऽ आ सबके सामने ने बेइज्जती करू? ओ सपना अहाँके कहियो नहि पूरा होत। चलि गेली ने। हमहूँ कैला एते सैड होइ छियै? हम ओकरा ओते तड़पैने छी तऽ ओहो तड़पेबे करती ने। अच्छा, नहि कोनो बात, ओकरा तऽ हम केहनो कऽ कऽ मनाइए लेबै, चाहे जते दिनमे मानू। एम बी ओ कते निंघटि जाइ है। आ बेटाके कहबै कि ओन्ने से ढौआ पठा देला आ तब एम ई बनेबै। ये मम्मी। अखनी ताले है। हाँ, कथी कहै छ? मम्मी, अखनका मोबाइल दिअ ने। मोबाइल दिअ? ककरा से बतियेबही? केकरा से बतियेबै? हिनके बेटा से बात करबै। ए, हमरे बेटा से बात करबी? ठीके छै, मोबाइल दै लए तऽ हम दै छियौ, लेकिन हम ओते बैठल रहबो से नहि बिसरी। ए मम्मी, बैठू ने तऽ। आ केकरा से बात करबै? हिनके बेटा से बात करबै ने। एक बेरी जे हम गलती कैली तऽ से के सफल तऽ हम भोगि लेलियै ने, आ फेरसँ उहे गलती करबै हम? अच्छा ले, बतियो। एते मायूस भऽ कऽ नहि बात, बुझली कि नहि? ई नहि सोचिय जे हमरा पर विश्वास कऽ लेलकै। एते जल्दी विश्वास करे वाला नहि छियै। हेलो। है, के छै? ये, एना केला बजै छी? चिन्ह कऽ, हम छी अहाँके घरवाली। ए, तऽ हमरे घरवाली छै आ ओहि घरवाला के बिसरि गेलै? हे, ओ हमर घरवाला कहियो नहि छलै। आ अहाँ हमर घरवाला छी, आ ओ तऽ हमर एकटा बुद्धिके भरम छलै। ए, तऽ भरम दूर भऽ गेलौ, ताहि दुआरे एते प्यार से बजी छै? हँ, ये दूर भऽ गेलै। चुपसार बेटी, हम जे विदेश अयली तऽ हमरा से सिलिया सिलिया के बजी रहे, आ ओनी तरह है लभर जोरे ई सेटिंग मिले ने भाग के, आ ई अभी हमरा ला तू सफाई दै छै गई? ये, गलती तऽ भऽ गेलै। मायसँ तऽ माफी मांगे लेलियै, आब अहूँ तऽ माफ कऽ दू। हम तोरा एते जल्दी माफ कऽ देबौ ई भरम में नहीं रही है। हम जे घरे रही तऽ हमरा सुताबे भुइयाँ में आ ई अपने सुते पलंगरी पर, सेहो एते घमंड में। तऽ हमरो लग घमंड है, हमहूँ नहीं माफ करे वाला छियौ। ये, अहाँ जे एना कऽ बोलब तऽ हम मरि जायब। सार बेटी, मोर चाहे जर, राख फोन। ओते सफाई नहीं दे हमरा रह तऽ वही के। ये माय, पिता अयले है, कनि अहाँ अपनेसँ कहबै। ठीके है, कहबै हम अपनेसँ। जो गे, काम कर गे। एते जल्दी कहाँ दुनिया एकरा माफ कऽ दे है। गलती जेना कनिए टा केने रह तहिने बजैत रही। ला तऽ दबा दै छियौ। क्या गेलै, कैलो पखा लागि जाइ है से नहि जानि सके बाहु। दर्द दुखाया? बेटा, अस्थिरे अस्थिरे दबो न, जेना लगे फन फन करैया नस। आगे गोटी देलकौ तऽ पूरा नहि खैलियै? ओ दवाई खोखी सर्दी के छलै, तो दवाई की खेबै पूरे? गे बुढ़िया, ओहिमे एंटीबायोटिको छलै, से नहि देखलियै? तू तऽ अपने बेसी बुझऽ लगै छी। बेसी से नहि बुझै छी ओते सुरता नहि रहल आहाहा। इएह मौका है अहाँके। बैठा ने जीजा, बैठा ने। बैठे ने मौसा। बैठले छी। कहलो रो बा, हाँ। तोरा से एगो बात करऽ के छल गो। कोन बात है? कहलियो ओ दीपका के बेटी नहीं? हाँ। हाँ, कह न। तऽ ओकरे से कहलियो विवाह शादी कऽ ले। जे गलती ककरो भूते हुए, बुझली कि ने, धिया पुता इहो नादान है, तोहो नादान छै, गलती भऽ जाइ सब भूते। छोड़ ई सब, बुझली कि ने, भूलि जो सब बातके आ विवाह शादी कऽ ले। हौ मौसा, फेरसँ तू ओकर जरे केला बात चलबै लए चाहै छ? रे बौआ, ओकर बाप कहै छलौ ताहि दुआरे कहै छौ। ठीके रहतौ तोरा दुनूके जोड़ी, हमरो पसन्द है। अरे बेटा, ठीके कहियो मौसा। चुप तू। हौ मौसा, भले दोसर लड़की से कर लेबै, लेकिन ओकरासँ नहि करबो हम। बेटा, निमने है लड़की, निमने है। घर परिवार में तो सब बात बुझ लेते। तोरा आरके निमन क्लास में होता है कि हमर निमन लागऽ चाहिए? जीजा, जीजा, पिता आ गेलै छोरा, पिता आ गेलै। कानो गेली। जीजा, अखनी उ नहि मानत, छोड़ि दह। रसा रसा कहबह कि नहि तऽ कहूँ बात बुझतै। अच्छा ठीक है, नहि कोनो बात। छोड़ि दह, ई चर्चा नहि कर। बादमे करब, हटाबो। जीजा, कहलियै दवाइ लेल हग? ए, ओ डॉक्टर बाके कहलियै तऽ कहलकै बीपी टीपी चेक करऽ पड़तै, ताहिके बाद देबै दवाइ। तऽ काल्हि कुम चल, अथी चेक उक करा दै छियै बढ़िआँ जकाँ। होतै जीजा, चेके करा दिह। ए, तऽ जा आराम करब, हम आबै छी। तू आराम करब। कल ताले परसों। एहिठिना बैठे छी, हमरा झुनझुनाइते यऽ कनी। हेलो। हाँ बाबू, हम छियो भुल्ला, गोर लगै छियो। ए, खुश रह, खुश रह। केना छै बेटा? हम ठीक छियो बाबू, तू सब केना छा? हम सब ठीके छियौ। आ देखी ने, हम तऽ खेत दिसन आयल छलियौ, मतार तऽ घरे हो, बात करबही? नहीं नहीं नहीं, बात करबी ओकरा से? तोरा से काम छलै। कहलियो ह, सैलरी देलकी है, लगा दै छियो तोरा नाम से 1.5 लाख रुपया। ए, तऽ देलकौ सैलरी? ए, 1.5 लाख? अच्छा ठीक है, लगा दही, लगा दही। हाँ, तऽ लगा दै छियो आ छोड़ा के दऽ दिहो ने सुपारी लाल काका के। हाँ हाँ, दऽ देबै की। ताले ओते दऽ देबै तऽ ओकरो मनमे संतोष भऽ जेतै कि ओकर बेटा आब कमाइ लगलै, तऽ पैसा जमे दैए देत। हाँ, तही दुआरे पठा देलियो ह। आ ओकरा कहि दियो नहि ओते टेंशन लिअ लागी, धीरे धीरे हम सब सधा देबै। अच्छा ठीक है, हम कहि देबै से। आ कहलियौ बेटा, बढ़िआँ जकाँ रहै छै ने, खाइ पियै छै ने ठीकसँ? पैसा रखलहियो कि नहि तू अपना लग खाइ पियै लए? हाँ हाँ, ओहि ला तू टेंशन नहि ला, हम रखने छी पॉकेट खर्चा। तऽ सएह, फेरो खाओ पीबो ध्यान दिहे, नहि तऽ खर्चा बर्चाके टेंशनसँ ई नहि कि मक्खी चूस बनि जिहे, फेर एनामे देहमे दुःख भऽ जेतौ, बुझलिही कि नहि? हाँ बाबू, हम बुझि गेलियै, देबी खाइ पियै पर ध्यान। हाँ, तऽ से है। आ कहलियो, लगा देलही कि अखनी लगा भी जेबही? नहि नहि, अभी नहि छी लगेने, साँझमे जबी लगबऽ, ओहि दुआरे कहि देलियौ ग। ए, साँझमे जेबही? अच्छा ठीक है, जो ना, लगा दिहे ने तऽ हमरा नंबर उमर लिखा दिहे, तब हम अपन काल्हि छोड़ा लेब। होती ला, तऽ रखै छियौ। होती ला, आब ड्यूटीमे से जबी ने तऽ पैसा लगा देबी। आब तऽ छोड़ा पैसा पठाइए देतै, सुपारी लाल भैयाके दऽ देबै। हँ, सुपारी लाल भैयाके दिएसँ पहिले पैसा दिन चलबऽ पड़तै, कैलाकि पहिले पहिले बेर हमर बेटा पैसा पठौलकै। जाइ छी। यौ दोस्त, कते दिना बीत गेलै, आब कते इंतजार करू? यौ दोस्त, रुकू न, किनको इशारा मिले अनी से तब न। यौ दोस्त, इशारा के पेड़ा तकैत रहू अहाँ, आब हम अहाँ लग नहि रहब। यौ दोस्त, ओना केला पिताइ छी? केला नहि पिताउ यौ, वही दिन कहलियै पकड़ै छी जबरदस्ती, अहाँके चक्करमे हमरो काम नहि होइ देलियै अहाँ। यौ दोस्त, ओते दिन साथे साथे रहलियै, आब अहाँके हमरा पर भरोसा नहि रहि गेल? हँ, नहि रहि गेल। आब हम बुझलियै, मौगीके चक्करमे रहऽवला आदमीके दिमागे नहि होइ। देखियौ दोस्त, अहाँ जएह नहि सएह बाजै छी। कथी जएह नहि सएह बजै छियै? एते दिनसँ हम अहाँ जरे रहि कऽ बेकारमे टाइम पास केली हम। आब भऽ गेल, भऽ गेल दोस्त, जय श्री राम। आब जाइ छी, देखा दै छी हम अपन जिंदगी बैसा कऽ केहन मौगी आवाज जरे एते दिनसँ रहै छली हम। भऽ गेलै दोस्त, जाइ छी हम आब। यौ दोस्त रुकू ना। ओ कथा रुकू। इहो चलि गेलै, ओकरा बिना हमरा होतै कोनो काम करल? केना हेतै? ओकरा फुसलाबऽ पड़तै हमरा। अरे भाई, केकर धिया पुता एला साइकिल ए गा गाय छोड़ी गा एला साइकिल लगने से बाव के दरवाजा हो गया लगेला कि नहीं लगेला एला रखने है के धर लो तो सतरी वाली है ए सतरी वाली है। कथी है? भाई, घर में कथी करैत रहै छी अहाँ? घर में बैठल छली, आब अहाँ ए सिकरेट लव कनिया छी, घर में बैठब नहि तऽ गोरे आब अहाँ, आब नहि गोराय वाली छी। हम लव कनिया नहि छी, एकटा के जे रखबारी करऽ पड़े ने ताहि खातिर घर में बैठल रहै छी। घर में बैठ कऽ रखबारी कथी? सीसीटीवी कैमरा लागल है के सकते आ तू कंप्यूटर पर बैठ कऽ देखै छी आ निगरानी करै छी? एक डेग एना के उठेतै कि नहि तऽ हम बुझि लेबै, बेसी नहि बाजू अहाँ। तऽ ए काने के सीसीटीवी कैमरा? हँ, काने के हमर सीसीटीवी कैमरा है। कथी कहै छी पहिले से बात को। ओ हमर नगीरता दिए। नगरीता? हाँ। कथी करबै? खुशखबरी है। खुशखबरी है? हाँ, बौआ पैसा लगा देलकै हमरा नाम से। आ ये लगा देलक? हाँ, 1.5 लाख रुपया भाई जो नहीं नहीं सुनते। हाँ। आ सुनबे करते तऽ ओकरे घर वाला पैसा पठा के कुछ किने के दे किन देबै ने। कैला कैला ऋण कर्जा वाला के दैला पठौने, सामान किने ला नहीं। ये हम नहीं कहै छियै तोले में कीन देब, आप पठेतै तऽ कुछो कीन देब से कहलियै। की कहतै हमर घर वाला पैसा पठबैया कमबैया हमरा नहि दैया सो कहै, टाइम लगतै, दै छी नौकरी तऽ लाग। ओहन बात रखबे नहि कर, ओहन बात बजबे नहि कर। हमर बेटा हमरा नामसँ पठबै की कहतै नहि कहतै, की न पढ़तै की नहि पढ़तै से हम जनबै। गोर लगै छी अहाँके, जेना मन होइए तेना करू, हम लाबि कऽ दै छी। मन के बरबऽ लागल आकाश पताल। पहिले पहिले बेर पैसा पठौलकै, कहाँ एको बेर कहे से जानकी जी के लड्डू चढ़ा देबै कीन कऽ, आ कीना बेसाहा वाला बात करऽ लगैया पागल। नहीं तन एला ना ये नगिरता। लू, अही भी है नगरीता, अब जोगता के लऽ जाओ। हाँ, तो अपने वाला नहीं दऽ देबै? फोटो देखऽ कॉपी दिअ है। हमरा। औरो कागज है ओहिमे। अरे भाई, तब कहे हम कहलिए नगरीता दैला कि अहाँके पूरे फाइले दऽ दैला। ये वही ई जे है ना, अही में नगरीता हमरो है अहूँ के है, बुझलियै? ताहि खातिर लऽ के जाउ, लऽ के चलि आउ। तऽ हम अहाँके नगरीता लऽ कऽ कैला जेबै से कहू? जब अहाँ नगरीता के कामे नहि है तऽ कैला जेबै लऽ कऽ? ये वही में छलैया कि नहि, ताहि खातिर हम दऽ देली। ओहिठिना अहाँ अपने टा निकालब, अपने टा दऽ के तब पैसा नहि तऽ भरब। हम बोइक कऽ जेबै तऽ हमरा भारी लगतै कि नहि लगतै? कहै छै निकालि कऽ दै लए तऽ अपनो वाला धऽ देलकै ये। ए रे दिमाग, तब कहै दिमाग नहि रहितै तऽ कथी खैतै कथी नहि। पकड़ू, लू, अही डाल नगरीता। हँ, ई भेलै हे बात पा साफ सनकल बता है, हमरा से जे लड़ऽ लगे है तऽ लड़िते रहि जाइ है।